बाबू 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 हो ई बुढ़बो जो है ना कहाँ कहाँ जाकर बैठ रहे छे बाबू हो बाबू हो बाबू। तू शायरी है, तू मेरी शायरी। ओ बाबू। ये थामने तू मेरे थामने तू हो, मेरे भूखा ना तू। थामने। ई कथी बनले छौ एना कैला पहले छौ ई सब? गे तू अखन एला हाँ? त कखनी हम आउ? उपटन वाला जे विध खत्म भ गेलै तब तू एला। आ तू ठीके में बियाह करै छौ? ते तोरा झूठा बुझाइ हौ। आ ई सब- देखने छी ब्यूटी पार्लर से तैयार भ के एलियै हँ। एना केना के कऽ देलको एना चिन अथी चूना कहै छै काजर से कऽ देलहो? जे ब्यूटी पार्लर में जाकर तैयार भेलियै हन। ब्यूटी पार्लर के नाम है लिए दिया साफ। ओहि से तोरा साफ कऽ देलको बढ़िया से। साफ को साफ केलक हन आ बैठा कऽ मेकअप केलक हन। आ तू ठीक है बियाह करै छौ? एगो साड़ी लेलियै हम, दरल दरल भऽ गेलियै। हमरा लोग कहि गेलै कि तोहर बापू बियाह करै छौ। हम कहलियै हम झूठे कहै छै। ठीक तोरा है। बजलियौ कथी लए? इएह दुआरे ने आँय, उकटन के समय खत्म भऽ गेलै तब एलै हन तू। तऽ हमरा की पता कि तू बियाह करै छौ? तू कहल दाइ के या तऽ हम कहलियै कि जे चलि जाइ छै, कथी ला बोलाबै छै? कखनी बियाह करै जेबू? अभी घरही में छौ अभी तऽ। जे बियाह कथी होतै, बियाह भऽ गेलै, बुझलही? बियाह भऽ गेलै? हाँ। अरे तू छौ हुआ ओ हुआ तऽ केना बियाह भऽ गेलै? अरे यह तऽ सोचे वाला बात है। ई भेलै सगाई, बुझलही कि नहि? बुढ़ारी में तू सगाई करै छ? आँय? हमर नाम लऽ कऽ उ सेनुर कऽ लेलकै, ओकरा नाम लऽ कऽ हम सेनुर कऽ लेलियै। आ बस में ओकरा जे एक आदमी ला रहलै हन बस में चढ़ा कऽ धरौरा होइत। बुझलही? हजमा चौराहा पर बैठ कऽ चाय पीतै आ तब आबि जेतै डब्बा। ओहि लऽ कनिया के लऽ कऽ अबै छै माय के? हाँ हाँ, तोहर माय के लऽ कऽ आ रहलौ हँ। अरे तू जे तू सिंदूर दे तू विध व्यवहार होइत तब बियाह होइ छै कि तू अपना मांग में सिंदूर भरल, अपना मांग में सिंदूर भरल के कोन बियाह है बाबा? हम तो पहली बार देखलिए या चुप एहन चाप बियाह हाँ। सब। ई ढोल ढोल पीपी बजा कऽ करबै हम गौआ के जना कऽ। ई भेलै चुप चुपा बियाह। कथे चुप चुपा या तऽ लोग देखतै कि नहि देखतै आखिर घर में? जब तोरा बियाहे कर के मन छलो तऽ ढोल पिपू बजा के तऽ नीक जाके कर दे। ये ओना नहीं होए, बूढ़ ठहर के शादी ओना नहीं होए। उदगार में असल पुरान कते मुश्किल से ओए देखू भेटल। के आले देखू। हाँ, बुझाइया गेलै। हाँ, गेलै, हाँ, हाँ। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहे छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद। धीरे धीरे चलियौ सास। ए रुको रुको रुको, एकटा विध पहिले कऽ लिअ घर टपे के। कोन विध? या या भेलै बाबाजी के बेल। जा तोरा जब जब मन होइ छै सब विध कराब। एकरा प्यार से उल्टा दियौ आ तकर घर तकर बाद घर टपू। उल्टा नहीं। है सुनो, सब जे लोटा उल्टाबै छै तऽ ई जे छै से बाबा के बेल केला उठा के लेलियै? छोड़ दे ना हमर आँय? हमर बाबू के दोसरे बियाह लोटा होइ छै। के उल्टा देतै किया? लोटा में हम पानि न पियै छी, बात बुझै छियै ने अच्छा अहाँ? ठीक छै। हाँ? अच्छा माय के ओकरा उल्टा देते माय के। उल्टाओ ठीक छै, बाबाजी के उल्टाओ। बेल के उल्टाओ कनिया। हाँ। चलो। घुसू घर में। धीरे धीरे चलियौ सासुर गालिया दुल्हन, धीरे धीरे चलियौ सासुर गालिया। रुको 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 रुको, अरे जयमाला कऽ दियौ ना, जयमाला। आब जयमाला होतै? सुनू पहिले। हाँ। इनका नाम से अहाँ सिंदूर लगाइए लेलियै हन? कहियै नहि, देखै नहि छियै यौ। कऽ लेलियै? हाँ। तऽ अहाँ नाम से जे छै से इहो सिंदूर लगा लेलकै हन, तऽ आब जयमाला के कोन जरूरी छै? कनिया हमरा नाम से लगेलियै ना? हाँ। हाँ लगा माला लेलियै। के केहन बियाह होइ छै हमरा समझे में नहीं माला आबै। वाला खाली बात रुकल। सिंदूरदान पहिले आ बियाह अथी माला दान बाद में। आइ चुप रहू ने। ई जे छै ने ठरसगाई छियै, तऽ ठरसगाई में जे छै ने से पहिले सिंदूर तब माला। हाँ हाँ, अहाँ तऽ बात जानिते छियै। सुनू ने। हैं। माला हाथ वही एने आउ, पहिले एक बात कहै छी। कहू ना। कहलहुँ कि हाँ। 50,000 जे रुपैआ देलियै रहए से किराये में खत्म भऽ गेलै और खान पान में, आ 50,000 और देबै तब ई जयमाला हुअ देम आ हाँ। तब जे छै से घर में जाय देम। आ नहि, अगर नहि देबै 50,000 तऽ हम लड़की के एहिठाम से वापस लऽ कऽ जाइ छी, एगो और छै तैयार लड़का। अरे केहन बात करै छै सरकार! अरे अहाँ तऽ हमरा पहिले ने कहि दितियै ई बात। कथी भेलै बाबू आब? नहि कोनो बात है। देब अहाँके बुझली। हाँ। तुरंत अहाँ जयमाला कराउ ने, तुरंत 50,000 निकालि कऽ देब। नहीं नहीं नहीं, आँय? अहाँ जे छै से जल्दी लाउ, तकर बाद अहाँके जयमाला करा देब, आ नहीं तो जे छै से लिअ अपन माला, हमरा जाय। नहीं नहीं, एहन बात नहीं करियौ, एहन बात नहीं, शौक में आप पानी नहीं फेरियौ। है कथी के जयमाला के डेट लगै छै? जल्दी करू खड़ा पर टाइम नहीं लगाओ, किया तो ओहो लड़का जे छै से ओहि चौराहा, हजमा चौराहा पर बैठल छै। चौकरा चल, किया तो वो लड़का, हाँ। ओहो लड़का हजमा चौराहा पर बैठल छै, कहलकै अगर वहाँ नहीं सेट है तो हमरा जे छै से दऽ दे, हमरा प्यार छानने रहे। नहीं, एहन बात नहीं करियौ, हमरा खातिर अहाँ एते बात केलियै तऽ फेर दोसरा के केना दऽ देबै? अच्छा जाओ, जल्दी लऽ कऽ। तुरंत आ रहली हँ, तुरंत आ रहली हँ। आइ बुढ़बा, आइ तऽ तोरा हमर नाम ललमुनिया तोरा पता छौ? तोरा तऽ एक एक कऽ के जे छै से नहि सब ठकि लगलियौ, आ देखी ने केहन लड़की तोरा दऽ रहल छियौ। आइ तू जे छै से समझ लीहे। बाबू, कते देर तक माटी ठाढ़ करे ने बाबू? रुक ने, बीज होइ छै ने। पाइ खोलै छियै गे। कथी ला पाइ खोलै छौ अभिया? माला जे पहिनायल जाइ छै ने। हाँ। तऽ पहिले जे छै से पैसा जे छै से कोनो दै छै ने, एहिठाम पंडीजी नहि ने छथिन। तऽ के लेतै? दक्षिणा लै छियै? हाँ, तऽ उएह दै छै ने पंडीजी के साथ ही, कोनो शुभ काम छियै ने। कथी ला चलि गेलै ओनी सब? बेटी बुझि जेतै हमर, चलिए खोरिया। साँझ भेल जाइ छै कुछो। हाँ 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 हाँ, चलिए शुरू करो, माला वाला बात शुरू करो। हाँ, लिअ कनिया। जी हाँ, हे दुल्हा दुल्हन लाखों बरिस है, हाँ हे दुल्हा दुल्हन लाखों बरिस है। ताली मार, ताली मार। बाबू, कथी करे लगलू? घर छकाय पाइ के देतै गे? के देतै घर छकाय? हम छतिया कि तू छकाय छौ? तू छकबिही। तऽ के छकतै? या ना एतऽ, एतऽ या। 12 हो बरिसा हमा असरा लागलियै हो दुलरुआ बाबू, आज असरा दहु ना पुराय हो दुलरुआ बाबू। दहु ना निकल। जब सब कुछ होतौ, भाई ला तोरा छलो ललसा लागल। राखी बांधे ला हमरा भाई नहीं छलैया। यह मैं तोरा दोसरा भाई के जन्म देतौ, बुझली? ओहिके बाद चाहना कि बहिनो हमरा हुआ तऽ बहिनो के जन्म देतै। ए तो वो बात के बात है बाद में, लेकिन हमरा घर छकाय कुछ देबू ना, खाली हाथ के ना जाय दिए तोरा। अखनी छोड़ ना। देखा, हम पायल लेबो एगो। या पहले हमरा शौक पूरा करे दे। तो पहले कबूल कर, हमरा पायल बना देबू ना? हाँ, पायल बना देबो। त जा, चल माई, चल घर में चल। चल चल, किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए, कोई देख लेना हमको यारा कि झूम जाए हम। किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए, कोई देख लेना हमको यारा। आइए ए, हम इधर छी। ए, कहाँ छै? गेट खोल। के छी? हम छी छौड़ा हन। छौड़ा आयल है? हाँ। आइ केहन बात अहाँ कऽ रहल छी आइ? हाँ, देखने बिल्कुल। रहल छियै लड़की कनिया के हम आइ बियाह कऽ के लेबऽ अच्छा, केलियै अच्छा, हन। लड़की कनिया एले हन तऽ कोन लड़की कनिया है? देखो। हे, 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 छोड़, छोड़। छोड़ू ने हमरा कनिया के। छोड़। हे, छोड़ू ने। रे तो ले ले हन कहिया कनिया मनिया बोले ला रे सरसवा रे। हाँ, रे, रे, तो कनिया मनिया बोल के एले हन कथी? मैं के हाँ। हम नहीं कुछ केलो, मौगी ने होला मुनिया हाँ। जे पूरे गांव में सबके ठकने घूरे हो। हाँ। से हमरा कॉल के कि तू मंगला रे, तू एना ना करिए, बुढ़वा से बियाह करबी ना तो तोरा 500 रुपया देबो। आ जाके ओकरा सुहागरात के दिन ना बुढ़वा सुइत रहतो तो सब सामान आर चोरा के लोग के भाग गया। हाँ, तऽ लोग कतौ चोरी कऽ के लाबे तऽ चोरी कऽ करे जेबै, लोग के बात करबै? नहीं, नहीं, हमरा से तो की गलती हो तो गेल। किए गेले? नहीं, हाँ? आपने- नहीं छै आपने तऽ हम दुनिया जेबै। लोग सिखेतै तऽ ओहि बात पर उठतै। आप नहीं जेबो, मैं हम नहीं जेबो। हाँ, चल चल चल, निकल मार। बाप रे रे, हम लूट गली रे बा रे, 1 लाख रुपया उ मौगी लोग भागे रे। बाप रे बाप रे, हमरा गला कट गेल ना बाप। कते मौगी सपना देखे ने रे रे, यहाँ के बाकी जिंदगी जे बचल है से नीक से कट। ई तऽ फाटलो पुरान रहितै तऽ क्यों ना हम जे ओकरा संगे जिनगी काटि लेती, लेकिन तऽ ई गुदरी चतरी उठा के आनि देलक, छौड़ा के उठा के आनि देलक। मन मनेले रहि गेल। हयो जाय कत छी आ उहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।